71सँ हमरा सबके जुड़ल रहला, भोगनजीसँ जुड़ल रहलखिन ओ। तऽ वार्तालाप होइत होइत हुनका विषयमे हमसब उच्च कोटि भोगनजीके मुँहसँ सुनै छलियनि जे जे अहाँ कहिए देलियैए जे नेपालमे मैथिलीके स्थापित करऽमे हुनकर सबसँ बड़का योगदान रहलनि। हमरा स्कूल जहन हम अष्टम अनुसूचीवला बात चललै तऽ हमर प्रिय मित्र बैजू बाबू आओर जे विद्वान सब एहिठुमका छलाह से ओहिठाम बहुत पाण्डुलिपि अपना सबके मैथिलीवला छलै। ताहिमे धीरेन्द्र जीके हमरा जहाँ तक ज्ञान अछि से धीरेन्द्र जी ओ इकट्ठा करऽमे आ एहिठाम देबऽमे बड़का हुनकर योगदान रहलनि। तऽ जहन वाजपेयी जी लगमे ओ सब राखल गेल रहै नेपालेके सबसँ पाण्डुलिपि सब बहुत ओहिठाम आयल रहै, हमरा जहाँ तक ज्ञान अछि। तऽ ताहि दुआरे कहू हुनकर बड़का योगदान छनि धीरेन्द्र जी।